गेदा गेदा बहुते लेट भ गेल हमरा। कखने ग्रुप भरल आ जेतै तहन एतेक लेट भ गेल जे हम बातो सुनब ग्रुप में जाउ तो एते लेट। ये बैगन पुरवाली छियै देखै छ एनी टाइम मर्दावा सुतल रहे एनी टाइम। गेदा कोनो काम धंधा त नजर नहीं आवे त की करतै की करतै? आइ अहाँ तैयार नहि भेलियै अभी तक ये? जा दीदी तैयारी होय छियै। बाप रे एते लेट करबै सर बातो कहत। हमरो पता छै आइ ग्रुप भरे के छै बुझलियै? मालूम छै त दुआर तैयार छी एते देर से। जे तैयारी भेल छी आब पर्स उठेबै आ चलबनि हिनका साथे। चलू जल्दी चलू। ठीक गे दैया के दैया भरि दिन के ई मर्दावा के छै सुतले रहै छै पर एना कहे सुतले ह। ये बैगन पुरवाली छियै की कहै छथिन दीदी की कहै छथिन? एनाही सुतल रहै एनाही। ओ भरि दिन के पियै छै त रात के जागबे न करत। भरि रात बुझथिन हमरा सुते नहि दैया भरि रात उछन्नर कैले रहे भरि रात। त नींद पूरा भए छै दिन भरि त रात के की सुतत? आँय आ कोनो काम धंधा में मन नहीं लगे कोनो काम धंधा नहीं नीक जकाँ करे। एक दिन करे है 4 दिन घर में बैठे है। आँय बताथिन त एना में घर दुआर चलते एना में बहू के सम्हारते ई? आइ सन के मौगी छै जे ओन मर्दावा पर छी हम सब नहीं रहितो रहे। हमरे सन के औरत है जे सब दुख झेल के एकरा पर टिकल है। एना दोसर रहते रह त कहिया ने घर छोड़ के भाग जैते रह बुझलखिन? त हम की कहलो जे अहाँ सन के मौगी छै जे हुनका पर छी हम सब रहितो रहे हम सब भाग गेल रहितो। जे एते शोर शराबा भेल एको बेर सुगबुगैले? आँय देखै छियै नींद आबै छै त अहाँ के की सुनाइ नहि शांति बूटी खैले तै दुआरे एना होइल है चलत लेट होई है। चलो ना जल्दी सने। आ खानो ने खैले भोरे से त नहि खेने छै त की आ भूखले प्यासे सुतले भूखले प्यासे आ उठतै त खोजतै कि कत्ता गेलै मौगी। त धिया पुता नहि ने छै कोनो जे कहबै धिया पुता छै नहि खाना खेतै उठथिन त खा लेथिन अपन। चल उठतै ओ अभिये उठत देखथिन ने खाली कखनी उठतै उ। चल लेट होई है। की कहै छथिन? परेशान परेशान हम भऽ जाइ छी एकरा से। कहाँ गेलहुँ ये बैगनपुर वाले? एक लोटा पानि ला तऽ। बुझा दिन कहाँ से कहाँ गेलै वैसला के नींदे पड़लियै सुतै नींदे में रहि गेलियै। बैगनपुर वाले ये घर में मारवा घर में कहाँ देखै छियै ई कतऽ चलि गेलै से नहि जानि। आ बुझा इहो मगिया जइया हर हमेशा खाली बौआइते रहैया हर हमेशा बौआइते रहैया। कक्का छा हो कक्का बौआ कहलिया हमर कनिया मतलब बैगनपुर वाली एला तोरा अंगना? आय कहलिया हमर बहुओ एला तोरा अंगना? अरे बौआ अरे हमरा अंगना के तेरे भरल पुरल के लोग अंगना जाइ छै ना। अरे छुच्छा के के पूछा? आय जहिया से बुढ़िया मरल हँ तहिया से ररुआ देखै छै कौआ काटी के तोरा अंगना में पड़ल रहै छी। की भेलो? ओ नहि ओ नहि हम आयल छलियै तोरा अंगना खोजै लए कहलियै गेल हेतै कक्का अंगना तऽ ताहि दुआरे नहि एला तऽ कोइ बात नहि हम जाइ छियै। बौआ हाँ हाँ रे आइ काल्हि जुग जमाना बड खराब छै। कथी जुग जमाना देखै छी कते खराब छै? आँय अरे देखली नहि अपने गाँवमे छौड़ी जे उड़ेर गेलै कऽ के चले कुमार माँ ताहि दुआरे कहै छियौ गाड़ी और नारी पे कखनो भरोसा नहीं करबाक चाही कखनो नहीं भरोसा करबाक चाही। अरे कखनो ढुलक जाइ छै कखनो ढुलक जाइ छै। चौक पर एहना एगो छौड़ाके देखलियै 2 गो दाँत टूटल। हम पुछलियै बौआ की भेलौ? कहलकै काका की कहै छी हम गाड़ी नया नया चढ़ली आ जो गाड़ीके कलच छूटल कि गाड़ी सामने जाकर ट्रेन 2 गो खिड़की हमर खुलि गेल। ताहि दुआरे कहै छै बौआ तोरी के तोरा नंग जखन जखन आबै छ तखन तखन तू अशुभ बात बाजै देखी देखी हमरा जा जा जखन तखन ई बुढ़वा खाली अशुभ बात सुना दैया हमरा अशुभ बात सुना दैया। अइ अंगना देखिए कोइ छै रे बौआ? बौआ बुझा केकरो कोइ नहि देखै छै एहि अंगना में तऽ। कहाँ चलि गेलै मौगिया? नहि चलि गेलै से नहि जाय। अइ मौगी चक्कर में हम बौआ रहल छी। गे गे बैगनपुर वाली छा गे, ई मौगी केने चल गेल नहीं चल गेल से नहीं जान। बैगनपुर वाली छा गे। बौआ मंगरुआ की भेला हो? कहलियो कि हमरा कनिया के देखलही। तोर कनिया के हम की देखिया हो? मोबाइल में देखू ना। मोबाइल में? हाँ। की है मोबाइल में रे? तो देखू ना न्यूज आ रहल है। हाँ। 4 बच्चा के माय। हाँ। आ 60 साल के बुढ़वा। हाँ। जनेर खेत में ठरसगाई कऽ लेलकै हन। से न्यूज आ रहल है अभी। की अशुभ बात बाजै छै, की अशुभ बात बाजै छै। जहाँ जाइ छी तहाँ अशुभे बात सुनै छी खाली। ए रे बौआ रे, ई सब बात छोड़, हमरा कनिया के देखलही से खाली कह। नहीं हो, तोर कनिया के नहीं देखलिया। एगो बात आरो सुनला हन तू? कथी? अपना बगल वाला गांव नहीं है मुसमातपुर? हाँ हाँ। सुना न मरबाई की कह न रे। ओ एगो मौगी। हाँ। अपना घर वाला के। हाँ। मुंह में गमछा कोइच देलकै, मर्दावा के साथे भाग गेलै। दोसर मर्दावा के साथे? हाँ। मरबा बड मार मरल। रहि दी रहि दी बौआ रहि दी। ओ सुना न के नहीं तनु पे की सब सुन है की कह जा। हे एतबे आरो है, आरो है, इधर आओ ना। बस बस, इंसान के इशारे काफी बहुत है। नहीं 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 बौआ, ई सब नहीं सुना। केहन हवा उठल है, खाली लोग सब भागे रहल है। अरे तोरी में लेकिन एगो बात कहीं ने हुए मौगी हमरो सुतले में छोड़ देने हो या दोसर मर्दाबा साथे फरार भ जाए। ऐसे पहले कोनो ट्रेन पकड़े कतौ जाए के तैसे पहले पुलिस ना खबर कऽ दै छियै, पुलिस ना खबर कऽ दै छियै। उएह घेर लेतै, चारू कता से घेर लेतै, छप्पा छप्पा छान मार अपने मौगी के पकड़ लेतै। आ जखन मौगी पकड़ा देतै कोई देखबो करे है, कोई नहीं देखे है, नहीं तो सब कहते अकरो बहु उड़ि गेलै, अकरो बहु उड़ि गेलै, उड़रा के बहु, उड़रा के बहु कह देत। रुक जा रुक जा। हेलो हेलो दरोगा जी। हाँ। कहलहुँ कि हम चुनापुर से बजै छी चुनालाल। अहाँ डायरेक्टे अहाँ 2 गो फोर्स लऽ लिअ आ सोझे पहुँच जाउ हमरा घर पर। की भेल यौ? एहे अखन कुछ नहीं, हम अहाँके बतायब। बतायब तभी हम आबि सकै छी सब बात। सबटा बात अहाँके घरे पर बतायब। अखन हम जंगल में, जंगल में नहीं तो दोसर जगह हमरा निकले के छै। यौ सरकार, दोसर विपत्ति वाला बात है, कन जोर से नहीं बाजि सकै छी, किया तऽ हम जंगल में ओहार भऽ कऽ हम बात करै छी अहाँसँ। जते जल्दी हुआ ओते जल्दी 2 जीप फोर्स लऽ कऽ आ झबरी कुत्ता लऽ कऽ आ डायरेक्ट हमरा अंगना में आउ। नहीं बतायब तऽ हम नहीं आयब। हे हे सरकार, हे हे निहोरा करै छी अहाँके फोने पर, आउ। बुझि गेलियै? हे जल्दी से एबै दरोगा जी। देखियौ जीप में तेल खत्म भऽ गेलै जीप में। मरबाई सब विपत्ति आते अखन ते छलै। अहाँ अकेलियो जाओ, असगरियो जाओ, पैदले पैदले जाओ। क्या बुझ रहे हैं, पैरे हम चलने वाला है क्या? अरे 50 रुपया बेसी के हमरा से लऽ लेब, लेकिन पैदले जाओ। आओ जल्दी से। ठीक है, हम बड़ विपत्ति में छी, राखै छी। ठीक है ठीक है, हमारे हैं। ठीक है। तो भाई ई कोन हवा उठलै से नहीं जाए। खाली मौगिया मर्दाबा उड़ रहे है, कल मौगिया मर्दाबा उड़ रही। जाइ छी जाइ छी घर से, 2.5 पुलिस एतै, सबटा बात कहि देबै आ तकर बाद पुलिस अपने छानबीन करतै तऽ भेट जेतै, भेट जेतै। Left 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 stand right, left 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 stand right. कहाँ गया है से नहीं कही, कौन घर है से नहीं कही। Left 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 left. दरोगा बाबू, दरोगा बाबू, क्या हमको क्या घुसा रहा है? बैसू बैसू। आई अंदर में क्या हमको घुसा दिए? एहि दुआरे अहाँके एहि अंदर में घुसेलहुँ हन। हाँ। कियाकि चिचिया के बाहर में जे कहितहुँ कोनो बात। हाँ। तऽ दियाद फरी के हमर सुनि जैते, आ जखन ते सुनि जैते तखन ते हमरा मजाक उड़ैते आ सब खिसियाइते, कहिते कि हबे देखी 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 उएह चूना लाल जकर बहु रहि गेलै से सब सब हमरा चिढ़ैते। ओ से बात है। बहु वाला मामला छै, बहु वाला मामला, तें हम अहाँके नुका के बात कहै लए चाहै छी। जल्दी बताइए क्या बात है। तऽ सुनि लिअ दरोगा बाबू, सुनि लिअ। केहन समय एलै मौगी बेकाल भेलै, केहन समय एलै मौगी बेकहल भेलै, छोड़ि गेलै मौगिया हमार हो, छोड़ि गेलै मौगिया हमार हो। एके गो बहू छलै, दरोगा बाबू सुनैत रहियो सुनैत रहियो, एके गो बहू छलै सेहो उड़ै रे गेलै, एके गो बहू छलै सेहो उड़ै रे गेलै, कोना का जिंदगी बीततै हमार हो, कोना का जिंदगी बीततै हमार हो। अब दरोगा बाबू आए कब देख लिए गांव घर में लोग सबके, जब मैं मरे तो मैं के बदला में लोग सब कहे कन हम मैं लगबो, जब बाबू मरे या तब मर्दाबा सब गांव घर के आबै या कोई बेवा नहीं चिंता कर, बाप के बदला बाप छियो। कक्का मरे तो कानैत रहै छी तऽ गांव घर के आबै या सब कहे बौआ एगो पितिया चलि गेलो दोसर पितिया अखन खड़ा छियो। अब बाबू जखन से उड़ि गेल दरोगा बाबू तखन से कोई नहीं आयल, गांव घर के लोग सब भरोसा दैला से कथी ला चिंता करै छी। 2 दिन अहाँ साथे हम बहू के फर्ज निभायब, एको बेर नहि कहै लए आयल, एको बेर नहि। अब तखन से सुनि सुनि के लोग सबके बतिया हमरा तऽ जेना लागैया करे जा 2 दालि भऽ जाइया फाटि के, बीपी लो से भऽ जाइया। अब अहें कहियो दरोगा बाबू, अब अहें अब कहि सकै छी कोना हमर जिंदगी कटतै यौ दरोगा बाबू, कोना जिंदगी कटतै। अहाँके शरण में छी, चरण के नीचे छी, अब कुछ तो बाजू, एते कहानी बतेलहुँ, कुछ तो बाजू दरोगा बाबू। मरबाय अहाँ किया कानि रहल छियै यौ दरोगा बाबू, आँय अहाँ किया कानि रहल छी? साला के विपत्ति पड़ल यऽ हमरा आ कोन छी अहाँ? आँय जा दरोगा बाबू यो बम फाड़ के तऽ हमरा चिचियाय के चाही, किया तऽ हमर बहू भागि गेलै उड़ै के। अहाँ जे बम फाड़बै बुझा यो यो हम बजेलहुँ अपना विपत्ति के कारण। अहाँ कोन विपत्ति लऽ के एलहुँ हमरा दूरी पर आबि के अहाँ आंसू बहा रहल छी? बाजू न बाजू न, की भेल, किया कानि रहल छी? बाजब कि नहि बाजब? हाँ कहानी सुनि के हमरा कलेजा फाटैया। बुझा बुझा हमरो बहू के छोड़ के भागि गेल। ई की बाजै छी यौ? जा दुख मारो सै दुख थारो, अहाँ मतलब बहु छुटिये छी? सहिए में छी हमहूँ छुटी। बुझा तब हमर बहू कतऽ से खोजि के देबै यौ? देखू सरकार अहाँके शरण में छी, जेना होइ सरकार हमरा अपने बहू ने खोजल भेल तऽ अहाँके केना हम खोजि? बहू के कहब खोजि के आनि दै लए, बहू तऽ नहि हैत। सोना हरा तऽ खोजि देब, भैंस हरा तऽ खोजि देब, अहाँके पाइ कौड़ी हरा तऽ से खोजि देब, जे होइ छै से सब चीज। दूर जाओ, हमर जे चीज हरायल तकरा खोजे नहि अहाँ दै छी। ओ चीज नहि हैत बाबू। आ झूठे के पारी हरा जा तब खोजि देब, सोना चांदी हरा हमरा चोर में जे हम खोजि के आनि के दऽ देब भैंस सब हरा। दरोगा बाबू एना करू और अहाँ हमरा बीपी के लोन नहीं करू। एक तो ओनाहितो गाँव घर के लोग सब तेन तेन में बात कलक, तखन से हमरा तऽ मन होइया कि चुल्लू भरि पानि में जाकर डूबि जाओ, मुड़ी के घसटि के मरि जाओ। अहाँ से लेकिन तेहन समय चलि एलै साल के एक चुरुक पानि नहि है कतौ, बाध वन में कतौ पानि नहि, अहाँ से सुखा रहल है कन, से तऽ सुखा रहल छै। अहाँ सब बेसी हमरा टेंशन छै यौ, नहि तऽ हमरो छोड़ने छै, हमरो बड़ टेंशन छै। लोक सब रास्ता पेड़ा नहि चलऽ दैया हमरा। अब अहाँ कहियो कोना जीबै यौ? यौ दरोगा बाबू, यौ दरोगा बाबू मन तऽ होइया मरि जाउ यौ। नहि कानू नहि कानू नहि, हम केना छियै यौ? हमरा छोड़ि के चलि गेल तऽ हम केना छी? कानि के की है? भरोसा करू फेन भऽ जाता। नहीं कानू नहीं, केना नहि कानियै यौ दरोगा बाबू यौ? चलै छी, गुड नाइट गुड नाइट, चलै छी। पुलिस पुलिस आयल छलै चुनालाल के अंगनामे। बौआ चुनालाल, बौआ चुनालाल, की भेला रो कुसी पुलिस कथिला आंगना में आयल छलो कोई केस क देलको हन की बस केस का देलकै केस का देलकै एते बड़का बात बीत गेलै आ तोरा ये करती कोनो बात के पता है नहीं नहीं बात बीत गेलै कोन एते बड़का बात बीत गेलै रो हमरे बहु ने उड़ैल गेलै बहु उड़ैल गेलौ त उड़ैल नहीं गेलै उया दुआरे पुलिस के आनने चले कहलिए खोज दे हमरा बहु रो कहिया कखन क्या बजे 3:30 बजे 3:30 बजे तो हमरो बुढ़िया उड़ेल गेल छल की भेला रो बउआ रे की कहियौ रे रे महीना से लो फरवरी के दिन छलो मंगल बजे से लो 3 मंगल के दिन में दंगल को के भाग गेलौ रे बाप के यालुआ तू कहला कि से बुढ़िया हमर मर गेलै अखन उड़ारे के नाम लै छहक बउआ बउआ आस्ते बाज आज तक केकरो गांव में नहीं कहलियन कि बउ हमर बुढ़िया उड़ैल गेलै तोरे बाजलियो हन अरे जखन तऽ हम झूठ बोललियो छाल एनाहिते सबसे झूठ बोलै छै कि हमर बहु मरि गेलै बुझा हाँ ताकि नाक नहीं कटि जाए हमर जे हमर पाग बचल है सेहो नहीं गिर जाए तो मतलब जा दुख मारो सा दुख थारो बिल्कुल बउआ जा सब छुटवा इहे बीच में छा जा अपना अंगना में कानैत रहिया एक तो हम अपनो मरि रहल छी दुखे दुखे मरि रहल छी रे बउआ एक बात सुन ना आब की भेला देख पंचायत भवन में एक बार जाके देखी ने पंचायत भवन में एक बार जाके देखिए हाँ मतलब ओतऽ पे सब मौगी लूडो लूडो आ ताश खेलैत रहै छै पूरा गांव के मौगी छै अरे तोरी बहिन उधर गेल छलिए तऽ देखने छलिए मौगी सबके हाजिर लेकिन ओहि बीच में नहीं हम हेललिए सही बात कहला काका एकदम सही बात कहला जाके एक बेर देखै छियै एहि देखे जेबै सामने वाला रोड देखे तऽ एहि देखे मौगिया देखते मातर फरार भऽ जायत ऐसे बढ़िया हम पाछे पाछे दबाल तरफ के जाइ हाँ हाँ अब प्यार बाहर के जाइ है एकदम राइट बात थप थप करी है ना नहीं जाइ छै काका जाइ छै तू जा जल्दी जा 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 गेताय गेताय भोरे से तक भीड़ छलै तक भीड़ छलै सब भूखे प्यासे मर गेली बहिन बुझलिए मर गेली हम भीड़ भ गेल हमरो खोज होत बाप रे हम एते लेट भ गेल हमरो जे बैठत ना पानी उनी पी लेत ना त जाइथिन नहीं अहाँ खा पी हम जा छी कन हमरा लेट भोरे से हम भूखले प्यासे छली है बुझलखिन अब भूख से जना बुझा अतरी बैठ रहल अच्छा ठीक से हम आहे के पहुंचाब करे त दुकान देखथिन ना कत्ता गेलै है सुत के उठलै होत आ गेल होते बंठा टंडाइली करेला होत कहीं गेल उठ के नहीं देखले को त ना खोज यार कहीं गेल होत के हमरा खोजला देतै ओकरा कोनो फिकिर नहीं है बाऊ से बुझलखिन बाऊ कत्ता गेलै नहीं गेलै ओकरा कोनो सोच फिकिर नहीं छै ई अहाँ केना बोलै छै जरूर कनी टेंशन बढ़ जाइ छै नहीं देखै छै घर आराम दूर जा कथी ओकरा टेंशन रहतै अंटा बंटा कपार में बथाल छलक हमरे अच्छा ठीक छै त हम जाइ छी अहाँ के पहुंचा दरे त दूर छै अच्छा ठीक है जाथि केहन नसीब हमर भऽ गेल से नहि जाय एक तो बचपन में हमर माय बाप छोड़ के चलि गेल आ जुआनी में बहुत छोड़ के चलि गेल अब बेटुल्ला जगह असगरे हमरा टू हट्टा पर जगह रहे पड़ल बड़ जोर भूख लागल छलक बड़ जोर भोरे से भूखले मरि गेली हम भोरे से भूखले मरि गेली हम मरबै बै एकरा खोजली हम दिल्ली दिल्ली आई घर में आबि के बिल्ली जकाँ खा रहल यऽ बुझल गए मगी गए की गया या मैं पहिले मूड़ी झुका पहिले मूड़ी झुका नहीं नहीं आ ये किया मारल छी हमरा आई गे मगी कोन मर्दाबा साथे तू उड़ैल गेल छले गे हैं आ उड़ैला के बाद तोरा मर्दाबा नहीं रखल तो रिजेक्ट क देलको तब तू हमरा घर में बैठ रे तू पगला गेलिए कि सनक गेलिए हम किए कोनो मर्दाबा संगे घूम उड़रबै आ भागबै मारबो थोपी सोझे गाल लाल कर देबो सोझे भित्ती में साइट देबो अखन के तोर दिमाग खराब भ गेलौ के सिखा पढ़ा देलकौ वा गे त मगी कत छली एते देर से कत छली कोन छाड़ा मनसा नंग छली कोन गरबा भगवा मनसा मुंह संभार के बोझ न त हमरा से बुरा कोई नहीं होता समझा दे तोरा हम उनटा ले हमरा तू कहबे हमरा छी अपना कपार पर बजाय देबू। ज्यादा नहीं बजल कर, गेल छलियै तोरा फिकिर हो कोई चीज के? कोनो चीज के तोरा फिकिर हो? कमाई छी खटाई छी तू जे तोरा टेंशन रहतौ? आय यहाँ हमरा घरे पड़े हर चीज, तोरा की बुझाइयो? घर में बैठल बैठल खाय छे आ भर दिन नींद गाबै छे। गे तो कथी के फिकर हो तोरा, कथी के चिंता हो से पहले हमू तो बुझबौ। आय तोरा चलते हम साला के रने बने हम बउआई चलो झिझिया चलो जकरा नंग जाय चलो अपन विपद के बात लगा से चार को बात उल्टा सुनटा कह का और हमरा घबरा दे चल मन। आय तै के कारण हम पुलिस स्टेशन फोन केलहुँ, दरोगा साहब के बजेलहुँ, दरोगा साहब के रिपोर्ट लिखेलहुँ आ दरोगा जी कहलखिन हम जाइ छियै खोजै लए, जतऽ मिलतै हम नेने आयब। तोहर दिमाग खराब हो गेलौ है, तू पहले पूछती रह बुझती रह तब ना पुलिस जैती रह थाना करती रह। आय हम त गेल छलियै ग्रुप भरेला। ग्रुप भरे? हां। मारबै ग्रुप भरे मौगी गेल छलै, हमरा तऽ मन ऊपरे छल से हमर बहु उड़ि गेल। आय गे गे कतौ जो ग्रुप भरे ला जो, चाहे पेठिया जो, चाहे नहिरा जो, कतौ जो, लेकिन एक बेर तऽ हमरा कहि के जैते। आय तू तऽ सुतल छली, एते जे हो हल्ला भेलै, आयल छलै उ हमरा बोलाबे ला, एते जे हो हल्ला गैर तार पड़ के गेलै, तोरा कुछो समझली? तू तऽ सुतल रहै छी। आय भांग खा के एली के गे तो हमरा एहिमे की कहै छै? आय ई सबटा सारा सारी तोरे गलती होकर, एको बेर तऽ बता के जाय जाय के चाही घर बार के। हां सबटा नहीं हमरा कहि के गेलै, अगलो बगलो वाला के कहि के जैती, हम ग्रुप ले जैती ग्रुप भरे जाय। आय एते तो हम परेशानी में नहीं रहितहुँ। आइ तोरा पता छौ कहाँ कहाँ नहीं बौएलहुँ, आय केकरा केकरा नहीं पुछलहुँ गे तोरा कारण। आय लोग सब जे जेने से कहे तेने से कहे जुग जमाना खराब है बौआ, कहीं तोरो बहु ने उड़ेर गेलौ और हमरा मन घबरा जाइ छै। उड़ाते हमर दुश्मन जे धोचिया सब कहल के निर्जनिया सब ओहे उड़ेर जाक मनसा लेके हम किया उघर उड़ारो। बुझा बुझिया सब्सक्राइबर बाबू, आब अहें सब कहियौ आय आइयो ई कोनो उचित भेलै से घरबारी घर में रहतै आ तकर बाद ओकरा अहाँ एको बेर बता के नहीं निकलबै? अरे नहीं रहे घर में आदमी तो अगल बगल वाला के कह के जइयो, चिंता में नहीं रहते घर के आदमी, चिंता में नहीं रहते। आय एना के केना यो हमर कनिया देखलियै हमरा सुतले छोड़ि देलकै आ चलि गेलै चुपचाप ग्रुप भरै लए आ से देखियौ ओहिके कारण हम अपने तंग तबाह भऽ गेलहुँ। हमरा तऽ शक बुझाइ छल कि हमर बहु उड़ि गेल, लेकिन देखियौ लाख लाख भगवानके शुक्र है कि हमर कनिया हमे ग्रुप भरै लए गेल छलै, हवे देखियौ भरि थारी खाइ। आय लेकिन अहाँ सबके कहै छी अहाँ सब कतहु अगर जायब तऽ घरके आदमी नहि रहै तऽ अगल बगल वलाके कहि दियौ से हम फल्लाँ ठाम जाइ छी, किएकि घरके आदमी कखनो एतै तऽ खोजतै तऽ पूछतै अगल बगल वला से तऽ कहतै फल्लाँ ठाम गेलै, तऽ ओतेक चिन्ता नहि हेतै। एहन काम कखनो नहि करब, बिन बतायल कतहु अहाँ निकलब।